प्रणाम पंडीजी। आनंद रहू, आनंद रहू। की हाल चाल? ठीक छै, अपन की हाल चाल छै? चलि रहल छै भगवानक कृपासँ। अपने जे एहिठाम एलियै हँ, एकर की प्रयोजन अछि से कहल जाउ। बचवा के पंडीजी जनउ करवाबऽ के छल 20 तारीख के। बचवा एहन पैघ भऽ गेला? पैघ भऽ गेला आब की? हँ, 20 तारीख के समय अछि अपने पास। 20 तारीख में तऽ यौ जगमंगल एहिठाम जे छै से लगन छै, कोन बियाह, कोन दान, कोन गृह प्रवेश, लेकिन अपने जे एलियै हँ तऽ ओकर ख्याल राखऽ पड़तै। धन्यवाद पंडीजी। कहलहुँ जे मतलब बचबाके उपनयन तऽ हेबे करतै, लेकिन लेन देन के बात कयल जाउ। लेन देन पंडीजी? दक्षिणा। पूजो पाठ में लेन देन फिक्स होइ छै की? किया नहि हेतै, हेबे करतै ने, हमरो बाल बच्चा छै ने। आइ अहाँ एहिठाम जाय आ हाथमे किछु राखि देब तऽ फेर हमर जे छै बाल बच्चा कोना खेतै पीतै? अहाँ तऽ यौ बनियौटी वाला बात करै छी। अपने अपनेके जे बुझियौ। हमरा सरकार जे सब देल हैत हम देब, लेकिन ई तऽ दलाली वाला काज करै छी अहाँ। देखियौ, जे पंडीजी भेजला हँ हुनको देबऽ पड़त, हुनको ने देबऽ पड़तै। ई तऽ नहि छै एक दूसराके द्वारा ई काज होइ छै, तऽ तैयार ओकरो हुनको देबऽ पड़तै, तैयार तऽ फिक्स तऽ करिए पड़त अहाँके। अगर पंडीजी फिक्से करवा कऽ हमरा पूजा पाठ करवाई के रहिता तऽ हम यूट्यूब सँ देख कऽ अपने करवा लैतहुँ। हँ, ओहिमे अहाँके अपन विचार अछि, चाहे अपने सीख लिअ, अपने सीख कऽ पूजा कराउ या यूट्यूबसँ देखू। यदि हम जायब तऽ फिक्स अहाँके करिए पड़त। अपने एहिके लेल जे छै से अहाँके दलाल बुझियौ, बनिया बुझियौ, जे बुझियौ। ठीक छै पंडीजी, हम जाइ छी, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।